गे दाइ गे दाइ, मार्केट से जे अबै छली ग तिला संक्रांति के मार्केटिंग करि कऽ, तऽ कते आदमी देखै छल ग, तऽ टिहकारी पारै छल ग, हंसै छल ग। से मर्द मौगी हे बोलू 7 फीट के, मर्दवा है 1.5 फुट के। एनाहिते लोक हंसै छलै, एनाहिते हम बच्चा दऽ देलहुँ 7 गो। ये नहीं तऽ बच्चा तऽ एकटा बकरियो बियाही, तकर की मतलब बच्चा देलियै तऽ? तऽ लोक हंसै छलै तऽ की भऽ गेलै? तऽ लोक हंसै छलै तऽ की भऽ गेलै? यौ गाँव में चलै छी तऽ हमरा लोक सब हंसैत रहैया, एकेटा आइ ये कि सब दिन ये, जब तक जिंदगी रहत तब तक हमरा हंसते रहत कि मर्दावा हो 1.5 फुट के, तू छी 7 फीट के। एनाहिते दोसर कोइ सब देह जरै छै। दोसर कोई के देह जो देह नहीं जरे है, ठीके बात कहै छै, देह जरे है। ए, अहाँ जे के ठीके बात कहै छै। अहाँ कोनो हम कोन चीज के हम दिक्कत दै छी से कहू तऽ? हमरा तऽ यहाँ कोनो चीज के कहबै, एकेटा चीज के दिक्कत दै छी यहाँ। हाँ, कथी के? जब सुतै लए जाइ छी तऽ पलंगड़ी पर से गिर पड़ै छी यहाँ। आँय? अब ओंघी में गिरे जाइ छै तऽ की भऽ जाइ छै? ये हुना कहूँ आदमी के योंगी रहतै, योंगी से गिर पड़तै। आँय? के आदमी की देखै छी दीदी? कखन से चूल्हा जरे है, कराय हम चढ़ौने छी। आँय, ओना के कहले बुढ़वा बुढ़िया कि जाथुन सबेरे सबेरे सकाल लऽ कऽ अबथिन मुरही रे, तिल रे, गुड़ रे, लाइ ताइ बना लीती सबेरे सकाल। 3-4 दिन छै बाकी, अब कहाँ छै बेसी दिन तिला एगो बात संक्रांति के। कहियन दीदी? की? अपन बुढ़वा बुढ़िया रसीला कम छथिन, आबैत होथिन झुलते हिलते आबैत होथिन। दूर जाओ। आँय, केकरा घर में ने लाई मुरही बनल होतै, केकरा घर में ने बनल होतै, लेकिन अपना घर में हर पाबनि में देखबै तऽ काल्हि है पाबनि तऽ आइ लेतै। ओना के ठोठिया के कहली कि जाथुन ना दुनू प्राणी लऽ कऽ आबथुन ना, लेकिन देखै छ अखन तक एलै, अखन तक रहते लाई बना कऽ हम धऽ देने एक छिट्टा। भैया हम एलियै ने सब्जी लऽ कऽ। गई दैया गई बौआ। हाँ। कियक रहर करै छी अहाँ? जब घर में सब्जी छिटते है तऽ सब्जी लऽ कऽ किया एलियै? ना जाने सुरखुरु कमाई है, सब्जी लऽ के एलै है। सब्जी लऽ कऽ नहि अबियै, पबनी है तऽ सब्जी सब्जी है ना से? हाँ, नहीं पबनी है तो सब्जी का घोल करबे ना तिला संक्रांति हाँ। में। कि लाई चूड़ा मुरही लऽ कऽ अयती या? आँय? बाबू माय तऽ गेले है लाई चूड़ा मुरही आनै लए। नहीं एलखिन है बाबू में। तिल गुड़ लऽ कऽ जे अयती तऽ सबेर सकाल हम लाई सब बना लेतियै ना, लेकिन अयले बुढ़वा बुढ़िया लऽ कऽ। आँय? एबे जबरे जाय है, आबिते जबरे हेतै, जाय आबिते हेतै, कैला घबराइ छी? ताबे तरुआ उरुआ तैर के खायब तऽ खाउ ना। तरुआ उरुआ खाइ मुँह कऽ के खाइ के चौकगर करब। लगैए, तरुआ तरुआ खाइ। खेतौ। लाई मुरही के उपाये नहीं है। अहाँ तऽ हरदम एहिना बजैत रहै छी। जल्दी जल्दी चलू ना। देखियौ, तऽ आबि लिअ, कते आइए कनिया, हमरा पैर में चक्का लगल है से हम जल्दी चलि जाओ। माय मार्केट में अभी एते भीड़ चले से नहीं पूछू। कथी भीड़ चले है? आँय, हिनका तऽ हम 4 दिन पहिले से कहै छी कि my लाबि लेथिन चूड़ा मुरही सब, लाई सब बना लेबै, लेकिन नहि सुनै छथिन हमर बात। हिनका लगै छै सबेर सकाल जे बना कऽ धऽ लेबै तऽ कनिया सब हमर सबटा खा जायत। गै मौगी, अगास गप छोड़, चल हमरा घर में तरवा में तेल लगा दिया। दूर रे बहु पोता, तरवा में तेल एहन लाई और नहीं बनेगा। तरवा में तेल भर जवानी त लगेबे केले, बुढ़ापा में नहीं नीचे कर देबे हमरा। ई सब त बनेबे करतै, चल लगा दिगो। चल काहे? की करै छै हाथी गुड़? कथी? चढ़ा दी खद केला गुड़ के। आँय? ये तो हो तू ना हम अपने बनाब, कसगर कसगर लगा खाय छी आ ओल रहै छी आ पहल पटा पहलमान भेल जाइ छी। कुछो मदद कर गेल। से वाला माय काम के नहि माय छै। चुप ना, बनेतै ने चौरा पट्टी वाली है, बमापुर वाली है, दुनू बनेतै। जाथुन बनाथुन अपने से जाथुन। हाँ त जाओ ना, हर हमेशा खाय आ ओल रहै गेलायो होय हो कसल तोरा और क्या? हाँ, देह में दम नहीं त ओनाहिते खटै छी भरि भरि दिन। नहि त भरि भरि दिन खटे त केना के लाई कसबही गे? लाई हाँ? केना के कसबै? हाँ? एना के पकड़ लेबै ये नहीं। देखी त, देखी त, गई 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 मार दे। गई। ओना के नहीं कसेतै। मार दे। आइ के त ससुर के कसते कि लाई कसबही गई? इएह कहलखिन केना के कसतै, तखन त लाई त नहि छै जे हम कस के देखा दिअ। ससुर हैत ने आइ। देखी भैया एको रति लाज नहीं करे ग, टोला मोहल्ला में हमरा कते लोग हंसत के कहते मिर्चे वाली के पुतहु ना है ग, ओकरा घर वाला के ना टोला कसे मोहल्ला चले के ग। लोग के एखन के कहलकै हँ? आ तोरा उन्हर पुतहु लम जाय के कोन जरूरी हो? तू कते अथी छै? आँय? तऽ ठाढ़ नहि रहियै अगनो में। ठार रहिए ओना कते पुतहु लम जब बीच तू भेल जाइ छै, बिगड़ल जाइ बीच छै। में ठाढ़ रहते लगे जेना कोनो बच्चे है, तऽ हम सब की करिए? आँय? बस जो बुझिया। बेटी है सब रह रह। आ की करबै कोरा में? हाँ जो भाई जो, पबनी तिहार के दिन में तू हमरा नटुआ नाच नचा के जाइ छै। My, नटुआ नाच। नहि खिसियाथिन ना, चलत ना लाई बनबै छै तीनू सास पुतहु तीनू मिल गोरा कऽ। चलथिन ना, बनाबै छी हन। गई ससुर के ओना करते गई, ओना करते ओते रसीली रहते मौगी सब। अच्छा, गलती भऽ गेल। माय गो कथी कथी लड़की? माय। हाँ बौआ बोल ना। तिल वाला लाई बनाबी है। रौ तिल वाला बनेबै, चूड़ा वाला बनेबै, लाई वाला लाई बनेबै, अथी वाला मुरही वाला। हमर घर वाली के तिल वाला लाई बड़ पसंद है। तोरा घर वाली के केना नहीं रहतौ पसंद? खाय हो उलर जाओ कतौ त तोरा घर वाली के केना नहीं रहतौ पसंद? कथी सब लेलखिन हम आय? आय कहथो न कनी। तिल है आ मीठा है। हैया है में मुरही हो ने। आ एने मुरही है। छोड़ू ने एकरा, या बाद में बनतै, पहिले लाई बनतै। पहिले ओकरा राखू कनिया निमन से। अहाँ सही बात कहलखिन, पहिले राखि दै छी, पहिले लाई। हम ले रहै छै अंगना में त मौगी सब तेरी मेरी कर के घर के नाश कर के रख दे छै। नाश कथी कथी नाश कऽ देलियन हमसब? जेना बुझाइ कि घर बेच बेच के खा गेलै तेन तही बज बेच बुझ के खा गेलै। देख त माय गे। कते उजरे उजरे माय, तिल उजरा तिल लेलखिन हाँ हाँ उजरा तिल के लाई कनी सवादगर लगे है कनिया बड़ा सुंदर लगता खाए में बाप रे बाप। हमरा सबके माय बनबै छलै करिकबा तिल के धो कऽ छाँटि कऽ तब बनबै छलै लाइ सुखा कऽ उला कऽ। सुना ना कनिया, कोरिकबो तिल के लाई हो या उजरको तिल के लाई हो, त या उजरका के बनाला कल करिकबा के बना लिहा। बना लेबै करिकबा। हाँ, हाँ। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। ये दीदी कहे कि करिकबे लाई तिल तिल के लाई ठीक रहै है। आ, छोड़ू ना जेहा ललखिन माय ए वएह ठीक रहतै। कहल कन्या फिर फिर कनिया के घर फाटे लो कनिया के। ये माय के हाँ? की बजै केहन छै? केहन त ई केना कहै बालू करिकबा तिल के लाई निक लगे सामने में बेटा छन बैसल केहन केहन बात बजै छथिन। हमर बेटो बुझै है। वएह बेटा करा है। भौजी लाई जे बनाएब ने तऽ अपना बहिन के बजा लेब। के दैया के दैया बहु खपरी लक मार। मनसा के तऽ एको रत्ती लाज शरम नहि होइत रहै, माय बैठल है, की की बजैत रहै है। आइ रौ ये कोरती तोरा मन में लाज नहीं होय रौ? आइ तू केना कहै छी सार के बोला ले ले? आ गे लाई खाय के मन हेतै तऽ नहि बजेतै? त सारे जने लाई खाय आ मैं जने मैं बेटा प्यार से नहीं खाय आ पुतो पूरे फैमिली के साथ में नहीं तिला सकत। गे मौगी, हिलिया, छोटा के तू पाछे पाछे आबै छै हमरा। आँय, तोरा पता छौ तोरा नैहरा हम कथी ला एलियै? कथी ला? तिला संक्रांति आबै वाला छै, लोग तऽ रंग बिरंग के चीज सब खेतै। आँय, मुरही के लाई खेतै, चूड़ा के लाई खेतै, तिल के लाई खेतै, लेकिन अपना सब कथी खेबही? आँय, ताहि दुआरे एलियौ तोरा नैहरा। कमाइने तऽ सकै नहि छै, खाली ठेक ठेक के हमरा नैहरा से लऽ जाइ छै। फिर बजबे बजबे लोले के फोड़ि देब हम अखन। लोरे के कंधा फोड़ि देब हम। कहलियौ तोरा खाली एक्टिंग करे के हेतौ, बुझले? एक्टिंग करिहे। कते लोभी छियै, कते लोभी। कहतौ ने से किया ने कमाइ खटाइ हौ, तऽ कहे कि से बाबा सिर भऽ गेलै हम हमरा केला घर कहू वाला। से? केला कहू हम? फिर अहाँके ओहि कथी जे बाबा सिर फंसियाउ। भेल बा? आँय? नहि भेल है, लेकिन एक्टिंग कऽ के कनि कनि के कहिए माय के, भौजाई के, बाप के, सबके कहत कहिए। की कहत, लाज नहीं लगै किनको ससुर आ आदमी। तो से मुरही के बोरा, गुड़, तिल ई सब लऽ के जायब, तकर बाद ई अपना सब सब लऽ के जायब। कमाइने तिला तऽ संक्रांति। कोरिया छियै। कोरिया नहि छियै, तू चुपचाप चल, आबि गेलियै नहिरा तोहर। आ आय आय, कान कान कान, आबि गेलियै। आराम से दाम ने कमा दाबै छै से तऽ हड्डियो तू तोड़ि देने। बाबूजी। हाँ नमः। गोर लागै छियै। नीके रह बौआ, नीके रह। आओर सब बढ़िया छथिन? की बढ़िया रह। नीके रह। तू के कहने छै गे? आय ओ सरोजनी जी, गोर लागै छी। अहाँ नीके रहू, नीके रहू पाहुन। आ हाँ। अच्छा नीके रहू। अचानक आ मैं कहाँ है? हुआ चूल्हा लग में। मैं मेहमान मैं चल एलियै। गोर लागै छी। जिया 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 पुत्रवती सोहागवती हमर बेटी गे दाइ, गे दाइ गे, केहन कारी लुआट भऽ कऽ बेले गे बेटी, कते लेट गेलै। ओते पट्ठा पहलमान भ बना कऽ दहियो तोरा ससुरा पर ठेने या या केहन भऽ कऽ तू एले गे बेटी? की कहियो माय गे। हाँ। तो नमानी कमाई नि खटाई, पबनी के दिन है, ने एको गो लाई मुरी कीन के लेने, की कहियो, कुछो नहीं घर में, ओहि दुआरे तोरा। तब इएह लाई या मुरही लेने ले ले लगा हमरा लऽ ना। हाँ गे माय। देखी तऽ आगे मेहमान बाहर नहीं जाओ से गाय। गे कतुक नहीं जाही कमाई, कते ठेल ठाल के पटबै छी, जाय है एक दिन करी आ फिर भागि अबी। देखी कमाई तऽ। के नामे नहीं ली। अच्छा तू बेटी तू टेंशन नहीं ले, जान ले हम आइ कही हम छी हमरा ने। से झूठ बजा के लेल किया, कथी कहै छलिया? कथी? चल हमरा घरे आ बाबा सिर हमरा भऽ गेलै से कहियै तो अपना मतारि के सबके। तोरा ई कहलकौ गे गाय? हाँ गे गई माँ। बेल भुटबा के तऽ भट्ठी हम सरका देबै गे। तोरा ई सिखा के लेलकौ गे गाय, बोलू ठोकि के बोलू नैहरा से बोलू खइहे। हाँ गे माय, कथी कहियो, बड़ बड़ दुख दैया हमरा, कुछो नहीं घर में लाइफ के दैया हमरा। तू टेंशन नहीं ले, आइए तो मेहमान माँ के हम सिद्ध कर देबै, तू टेंशन बिल्कुल नहीं ले ता बेटी। भौजी, अरे हम तखन से बैसल छी, एको बेर बजबो नहि करै छी अहाँ। हम अपने काम काज में लगल छी। की बात, की बाजू अहाँ से? की कहू? बजान देबै की? नहि, ओ बात नहि, कन दुखनामो तऽ एको बेर पुछतहुँ। अच्छा की भेल, की हाल समाचार छै? 3 महीना के बाद हम बेड पर से उठि के एलहुँ हन कोना कोना कऽ के। 3 महीना के बाद? हाँ। किया, पेट खोलल छलै की? नहि, पेट तऽ नहि खोलल छलै। तऽ फिर? की कहै छी, लहान से एलहुँ आँखि बना के, देखै छियै। दैया के दैया, लहान से आँखि बना कऽ, लेकिन ई कोन चश्मा देने अइ अहाँके? कहलकै जे आँखि बनल है ना, हाँ। ओकरा झाँपि के राखब, हाँ। आ जे आँखि नहि बनल है ओकरा से देखब शीशा उघारि। दैया के दैया, मेहमान कखनी एलकै दीदी? ओ भौजी, गोर लागै छी। लोक पबनी तिहार में अपना घर दुआर में रहे है, के अहाँके सब बेर के इएह ठेठ ढर्रा है। ई सौतीन के बेटी कही हमरा दामाद के नाश्ता पानी ला पूछबे नहीं केल आ केना लाइए मुरही के बात करी। रुक सौतीन बेटी के हम देखबै छी। आ तू तऽ और नीमन छै, एहि ते तऽ तू चुपे चापे हमरा कहते हम छलियो मियाँ। अरे तो हम कथी करियो गे? भौजी देख के जले हो तोरा तऽ सब दिन से मालूम कि भौजी देख के तोहर जरे हो आइ आ मेहमान जाके ओतऽ केना कहि देलकौ ओकरा हाल समाचार की पूछऽ जाने लगलौ। गेली पत्थर खसुआ के उ दुनू सौतीन तऽ एक बेटी के ने। कहलियै ने भौजी की हमरा गोदी में नहीं बैठबै के अहाँ धिया पुता अहाँ नहीं गोदी में नहीं बैसबै, एहि तिल के पन्नी में पैक कऽ दौ तऽ। पानी में? हाँ। से किया? लऽ जेबै ने अपना लऽ ओतऽ। जेबै? हाँ। आ कथी तऽ हम सब मुँह तकबै? आँय? अहाँ एक दिन सबके तऽ फेर खरीदो लेब। फेर खरीद लेब कथी छै? 4 दिन खोचरिया देली तब जाके बुढ़ा बुढ़िया ललकै हँ तिल मुरही गुड़। रे छोरा, हाँ बाबू। ई सब कथी गुदुर गुदुर करै छौ? बाबू हमरा बुझाय हा हाँ। पहुनवा फेर कुछो ठोके ला एला हन। ई तऽ भाई छठो में लऽ गेला, इहो पाबनि में लऽ जेता। तिला संक्रांति अबै वाला है ना, हाँ। ताहि दुआरे हमरा बुझाइया मम्मी जे है से मुरही लऽ के एला, तू तिल और गुड़ लऽ के एल हा, हाँ। से ठोके ला एल हा। कहे के बुढ़िया के सब चीज दऽ दै ले। बाप रे बाप, एहन ने नमहन के देखलहुँ। दैयो देता कि माय तऽ तेहा में का हो, हैं? खाली बेटिया ये पहुँच आबैत रहे हा। कखनो हम नहीं दियो दबै से कहि दिहे बुढ़िया के। जा ना बाबू देखा ना, हैं? नहीं तऽ दऽ देता माय। ठीक छै, हम देखै छियै। आहाहाहा, भौजी गुड़ फोड़ै छियै? नहीं देखाई दै है। कथी आलू के चश्मा लागल आँख में? कहलहुँ ई गुड़ के चेका सब ओहि पन्नी में पैक कऽ दियौ, हमरा दऽ दिअ। कथी छियै? कथी छियै एतऽ धर्मशाला? बार बार के अहाँके इएह किरदानी छै। गुड़ दऽ दिअ। बुझियौ कमा के औकात नहीं यऽ जे कमा के खायब। है। ससुरो भरोसे बियाह के दान कैली हा। केना जइए कमाइ लए? आँय, ये तऽ हमरा तेहन चीज नहि जाम भऽ गेल से आब कहि दऽ के हग, आब कहि दऽ के मुँह तऽ कोनो पता नहि चलैया। तऽ की पाइप कहू लऽ के अहाँके? किए ने खोचार दै छियै? ऊपर नीचा दुनू सियाल यऽ हमरा अपने। आ पाइप लऽ के हम खोचरिया मारै लए जाउ। आँय, बात करैया। के मगी, एने सु, एने सु। कथी? कहलियौ मायके कहिए के 2000 रुपैयो दऽ देतौ। जबरन छठी बनी थन 2000 रुपया दऽ दिया लागी। बुझी आइ गई। कते लुबी छी कते? खिचड़ी जे बना के खेबही तऽ ओहिमे मेजन चाही न, तऽ खरीद के आनबै तब ने मेजन देबै। लाज नहीं लगे बा। हमर माइया कहियन यहाँ के मेजन हम दै छी, खिचड़ी के मेजन हम दै छी। म्या म्या ये करबै जम्या छी। छियै हिनकर। जम्या जे जम्या। छियै। आ, आ, जा, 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 एने बैठू तऽ, बैठू तऽ। बुझी। ई झूठे के आँखि में चश्मा लगा के बोलू लाहन से एली गा, बोलू गाँड़ झरैया पेट झरैया बैसीर भऽ गेलै झूठे के। याई अहाँ जे हमरा दुनू पुतहु लम जे गेली गा, केकरो से गुड़ मांगै छी, केकरो से तिल मांगै छी, हमर नाक ढोट कटा के मेहमान में अहाँके राखि, अहाँ राखि देली हमरा। आ यहाँ के कमायल खटायल नहि होइया? केहन भऽ गेली? एक तऽ देखे में एक रेटा के छी, एते सुंदर हम अपना बेटी के देली, ओहो बेटी के कार्य सिया करा देली अहाँ, और खाना खाइ लए नहि दै छी। आँय छठो में एली तऽ हम अहाँके रियायते देली। अहाँके जब लेही के यऽ तऽ हम माय छी, चुपचाप अहाँ हमरा कहती। ई झूठे के कोन बहाना है भाई? सीरिय भऽ गेल आ गैर झरैया यहाँ खान लान से बना के लौली ग। जा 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 जा, ई कोन बात कहै छथिन? आँय ई कोन बात कहै छथिन? अरे जकर साउस रहतै जुआन ओकर जमा जेतै कमाइ लए। आँय तऽ यहाँ के जवान से कोन बात ये? जवान छी तऽ हम अपना सिया के छी कि केकर छी हम? आँय जमाए जमान जमान के बात नहीं कहू मेहमान मा, कहि दै छी हम अभी ते। की कहिए मैं, की कहिए? जहिया से ठंडा चढ़लै हन तहिया से जें कि घर से बाहर निकलै छी कि हल्फा यहन मारै छै, देह हाथ थरथरा दैया, कोर लोल जे या तड़पै लगैया। यहाँ के जिंदगी भर कहियो गैर झरे, कहियो आँखि बना के अबै छै, कहियो यहाँ के लोल झरे, कहियो पुछबा परवा हवा लगैया। हाँ हाँ, पछबा लागैया, पुरबा लागैया, तीनू साइड से मारैया पजरा में टिका के। ताहि दुआरे डरे काम लए नहि जाइ छी। किया? एहि दुआरे कि ठंडा मारि देत तऽ फेर कोनो जोकरा के नहि रहब। आँय, ताहि दुआरे हम नहि जाइत रहै छियै। हमरा गाँव में लोक हंसैत रहैया कि केहन जमाए जने बेटी के, ओते सुंदर बेटी के बियाह कर देली गई मिरचैया वाली, आ ठीके ने सब हमरा देख कऽ हंसैत रहैया। ई कैदा और ई लक्षण मेहमान मा छोड़ि दियौ, बुझलियै ना? मैं कहलियन कि की अब हम कमेबै। हाँ। अब कमेबै। ई आँखि पर का पट्टी हमरा हटा देलखिन, अब हमरा जाके सुझाइ देलक हन चारू दुनिया, बुझलखिन? जखन ते पाबनि तिहार आबैया तखन ते हम सासुर चलि आबै छी आ किछु ने किछु लऽ कऽ ओतऽ से चलि जाइ छी। तऽ खुशी से आउ, हंसी खुशी आउ, आ झूठ फूस बाजि कऽ नहि आउ मेहमान मा, कहि दै छी हम अभी ते। कहलियै तिल तिला सकराति है, मुरही आनलखिन से वाला मुरही दऽ दौथ। गुड़ आनलखिन गुड़ दऽ दौत आ तिल आनलखिन तिल सब दऽ दौत। ए दियादनी, की ये दियादनी? पहुनमा जे आयल ह से पहुनमा के कमानी खटनी तऽ है नहीं, करिया जी का हरदम घर में सुतल बैठल रहे है, कमाई के मन नहीं करे ओकरा। आ आयल के जैसे पता है किया तिला संक्रांति आबि गेलै ना, तऽ तिला संक्रांति में की खेतै की पीतै से लैला तऽ एतै ना। सही बात तऽ बुढ़िया के कहलखिन। पटिया रहल यऽ कि जे मुरही लेलखिन हँ, जे तिल जे गुड़ लेलखिन हँ ओ हमरा धऽ देथिन, दऽ देथिन हमरा, बुझलियै? सही बात कहलखिन। दीदी एगो बात कहियन? की? चूल्ही में से खोरनाठी लेके बोंग के दागि देथिन ना। जाउ, जेहन बात बजै छी। मेहमान यहाँ तऽ फंसा लेली, लिअ चश्मा पकड़ुआ, जाउ मुरही के बोरा उठा लिअ, जाउ। ठीक छै, ठीक। लोले झड़का देबै लमारे। है कहि लोल झड़का देबै यहाँ। झड़का देबै। देखी तऽ देखी। बार बार की छियै एतऽ कमाइ लए अथी भऽ जाइ छै, धुन भऽ जाइ छै। सबटा बेटी जमा नहि हेतै तऽ आँय? बाबू नहीं देखे है तो नहीं देखे। हाँ, नहीं देबे हम। हाँ, तू जैसे बीच में नहीं बाजिया कह दिलियो बाबू के बीच में। सब रौ मोन बेटा, बढ़ा सुन लेलकै। हमार बात, एकटा बहिन हो जान ले, दुनू भाई बहिन हिल मिल कर जेहा रास्ता से बौआ तोरा लौने छियौ, जेहा रास्ता से तोरा बहिनो के लौने छियौ, तोरा बहिन के हम छानि नहीं लेने छियौ, जान ले। अगर बियाह में जे ओते खर्चा भेलै से आँय मेहमान के कमाई में घूम देने है। रो बौआ कथी करबही अब, जब ओइसन भइए गेल तऽ ओकरा लागल लागल सब पागल भऽ जेबही। नहीं देबै तऽ नहीं देबै बाबू, नहीं दै के है कोनो चीज नहीं दीजिए बदल। धीरा नहीं दे के है की बुढ़िया के कथी बात करके ये कथी है ये बाबूजी? कथी है ये? कथी है? हाँ? बेरी बेरी हर पाबनि तिहार में आबै है, गई उठा सुन के ना, लऽ जाय। तू और जे नचै छी सब पोस प्राणी हाँ। से हम कहि दै छियौ, कथी कहि दै सम्हारि ले। छथिन? ई तऽ परका के रखने छथिन पहुन माँ के। आँय? बेरी बेरी हर पाबनि में आबै है, बनल बनल सामान उठा के लऽ के चलि जाइ है। इएह पहुन का पहुन माँ कथी छै छिछा। आइ गई। लाज लिहाज नहि होइए, कनिको अपना कमाई में घून धऽ लेने है। देखी आँय? ना, मुँह के जोर लाल से है, लगे, मुँह देखी तऽ, देखी तऽ, आ हमरा जमा के जे कोनो कोइ चीज कहबे तऽ कहि दै छियौ कथी हम। कोई चीज कहबे? ओना ही छठ में दिया दिनी सबटा ठकुआ भुसवा बनैली, आ आइल बनल बनल उठा के लऽ के चलि गेल पहुन सुन ना, अभी अभी हम पट्ठा पहलवान छी गई, धरती पर लात रखै छियै तऽ हम धरती के हिला दै छियै गई, आ तोरा और के तोरा और के अकेले देख लेबो, देबै नहि तऽ गई। बेजी तोर बिची एकरा। गई तू चुप ना, तू सबर कर ना गई, हम छी ने अभी। माय, की कहै छथिन? चलि जइयै। जमे यहाँ टेंशन नहीं लिए, यहाँ के देखत हमरा माया लगत रहे, हम कोरा में उठा लेब अभी के। यहाँ तक सब मोन बढ़ाला कर छै बुढ़िया के। इएह बुढ़िया मोन बढ़ा के सब रखने है। चीज। कह दै छी ज्यादा हमरा ला बोलू नहीं। 6 महीना के धिया पुता कोरा में उठा लेलखिन। बाप रे बाप। या कथी करतै? एक रति भगवान छोट बना देलकै तऽ ओकरा प्यार दुलार नहीं करतै। सएह तऽ कहि दै प्यार छियनि। दुलार गोदी में लऽ के कतौ करतै। कुछो करतै तऽ हमरा सबके नहि कहथिन। मेहमान केहन एहसास बुझाइए कोरा ने? मैं हम तो बुझाइए कि बड़का तांगा पर बैसल छी। बहु पता उतार मादा ले ले चहर ले हमरा कोरा ने जाय। तू तऽ कोरा ने बैठ गेल गा, कहियो एहसास बुझाइए। मैं दोसर के जलमल के कोरा में उठा ना, आ बेटा के कहियो उठबे तऽ रे चुप रो, तोरा और के लाव लाइव के हम खिएबो ना लाई मुरही। लिया मेहमान उठाओ। यौ अहाँ चुपब कि रे? चुपब लाव गुड़ ला ले गेलियै बेटी, जो लाइ बनै है नीमन से या खइ है। हम तिल तऽ नहि देबन। गई तिलो दही ने गई, गई लाइव देबौ। घर में कथी बनतै? घर में की बनेबै? गई हम बाजार जेबौ, लाइव देबौ गई। घर में महाभारत उठा देबौ कहि देलियौ। या भी ते हम कहि दै छियौ, तू चुप ना रे। कथी चुप है? घर में महाभारत उठा देबौ हम। बाबू चल जो। दैया के दैया सब मैं चलै छियनि। हाँ जाओ मेहमान। देखै छियै बौआ सब सोन फेंक देलकै। यो देलिए के लाते हाथ में रखने रहिए तऽ ये बुढ़िया बुढ़ौरी सन का के रखने है के सन का के, लेकिन कह दै छियै अब हम कुछो नहीं बना के देबै, नहीं कुछो बनेबै, ठबस गिरा देबै हम। हम अपने तिला संक्रांति रख देबै। या ठमास महिना गिरा। में फोन कऽ के कहि दै छै बाप माय के ला के देतै। सब दिन हमार बेटी अबे तऽ तोरा दुनू तीनू आदमी जरैत रहै छै, बुढ़बो चारू आदमी मिल के पोस करानी। और कोई के पर पाहुने कहाँ एना आबे हर पाबनि में भीख मांगे ला कहाँ आबे है? कुछो नहीं बनेबै अब, नैहर से मंगा के खा लेबै लेकिन कुछो नहीं बनेबै। हाँ। जो जाइ छी। एकर हम तऽ अभी ते पट्ठा पहलमान छी, बेटी के नहीं देबै। मेहमान अहाँ नीक से जायब, कोई छीन नहीं लिए रास्ता नहीं। नहीं मैं नहीं नहीं। हाँ। नीक से बड़ महग जेबै। देने मेहमान मुरही, कनि ठीक से जायब। चलै छियनि मैं। हाँ जाओ। जाइ छु माय। हाँ जो बौआ नीक से रहिए। चलू देखलियै लऽ लेलियै ना आँय, मुरही के बोरा गुड़ लऽ लेलियै, तिल लऽ लेलियै, अब बढ़िया जकाँ तिला संक्रांति पबनी मनायब। चलू। कमाई नहीं सकब। कमाई में कमाई में आब की जरूरी छै? आइए जकरा सासु अमीर रहतै ओकरा कमा के की फायदा रहतै? आँय, हम तऽ सासुरे भरसे छी ना। तऽ कते बातो सुनै छी, नहीं देखै छियै? आइ गई दाइ, ओ बेटी जमा के जे हम तिल चाउर देली ग तऽ बाप रे बाप दुनू मौगी दुनू घर में घर लगा के बंद कर ली। आई बुढ़वा के देखियौ ना केना तकै ई, आ ई दुनू बाप बेटा एक पेट कर ले आ दुनू मौगियो एक पेट कर ले। बाप रे बाप, कहू तऽ, कहू तऽ दर्शक बंधु अहाँ सब, आय बेटी जमाए रहतै गरीब तऽ साउस कनका मदद नहि करि देतै? ताहि लए देखियौ दुनू मौगी दुनू भागि गेल। भागऽ दियौ। हे, अहूँ सबके कहि दै छी, बेटी जे गरीब रहत तऽ सब कुछ अहाँ सब पहुँचा देबै।